हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। आइ दियाबातीक पावन पर्व अछि। अहाँ सबकेँ दियाबातीक बहुत बहुत शुभकामना। हमरा एहिठाम कहल गेल अछि, शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदाम शत्रु बुद्धि विनाशाय दीप ज्योतिर नमोस्तुते। कतेक नीक संदेश अछि। एहि श्लोक में कहल गेल अछि, प्रकाश जीवन में सुख, स्वास्थ्य आ समृद्धि लऽ कऽ अबैत अछि, जे विपरीत बुद्धिक नाश कऽ कऽ सद्बुद्धि देखबैत अछि। एहन दिव्य ज्योतिकेँ हमर प्रणाम। एहि दियाबातीकेँ स्मरण रखबा लेल एहिसँ नीक विचार आओर की भऽ सकैत अछि जे हम प्रकाशकेँ विस्तार दी, पॉजिटिविटीक प्रसार करी आ शत्रुताक भावनाकेँ नष्ट करबाक प्रार्थना करी। आइ काल्हि संसारक अनेक देशमे दियाबाती मनाओल जाइत अछि। खास बात ई अछि जे एहिमे मात्र भारतीय समुदाय शामिल होइत छथि एहन नहि अछि, अपितु आब अनेको देशक सरकार, ओहिठामक नागरिक, ओहिठामक सामाजिक संगठन दियाबातीकेँ पूर्ण हर्षोल्लासक संग मनबै छथि। एक तरहें ओहिठाम भारत ठाढ़ कऽ दै छथि। मित्र लोकनि, संसारमे फेस्टिवल टूरिज्मक अपन अलगे आकर्षण अछि। हमर भारत जे कंट्री ऑफ फेस्टिवल्स अछि, ओहिमे फेस्टिवल टूरिज्मक सेहो अपार संभावना अछि। हमर प्रयास होयबाक चाही जे होली हो, दियाबाती हो, ओणम हो, पोंगल हो, बिहू हो, एहि तरहक पर्वक प्रसार करी आ पाबनिक प्रसन्नता मे आन राज्य, आन देशक लोककेँ सेहो सम्मिलित करी। हमरा एहिठाम तऽ सभ राज्य, सभ क्षेत्रक अपन अपन एतेक विभिन्न उत्सव होइत अछि। दोसर देशक लोकसभक तऽ एहिमे बहुत रुचि होइत अछि। एहि लेल भारतमे फेस्टिवल टूरिज्म बढ़ेबामे देशक बाहर रहनिहार भारतीय सभक भूमिका सेहो बड़ महत्वपूर्ण अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, पछिला मोनक बातमे हम निश्चित कयने छलहुँ जे एहि दियाबाती पर किछु फराक करब। हम कहने छलहुँ, आउ हमसभ एहि दियाबाती पर भारतक नारी शक्ति आ हुनक उपलब्धिकेँ सेलिब्रेट करी, अर्थात भारतक लक्ष्मीक सम्मान। आ देखते देखते एकर लगले बाद सोशल मीडिया पर अनेको इंस्पिरेशनल स्टोरीज केर अमार लागि गेल। वारांगलक कोडीपक्का रमेश नमो ऐप पर लिखलनि जे हमर माय हमर शक्ति छथि। 1990 मे 1990 मे जखन हमर पिताजीक निधन भऽ गेल छल तऽ हमर माइये पाँचो पुत्रक जिम्मेदारी उठौलनि। आइ हम पाँचो भाय नीक प्रोफेशनमे छी। हमर माइये हमरा लेल भगवान छथि, हमरा लेल सब किछु छथि आ ओ वास्तवमे भारतक लक्ष्मी छथि। रमेश जी, अहाँक माताजीकेँ हमर प्रणाम। ट्विटर पर एक्टिव रहनिहार गीतिका स्वामीक कहब छनि जे हुनका लेल मेजर खुशबू कंवर भारतक लक्ष्मी छथि, जे बस कंडक्टरक बेटी छथि आ ओ असम राइफल्स केर ऑल वीमेन टुकड़ीक नेतृत्व केने छली। कविता तिवारी जी लेल तऽ भारतक लक्ष्मी हुनक बेटी छनि, जे हुनक शक्ति सेहो छनि। हुनका गर्व छनि जे हुनकर बेटी सुंदर पेंटिंग करै छनि। ओ क्लैटक परीक्षामे बहुत नीक रैंक सेहो प्राप्त कयलनि अछि। ओतहि मेघा जैन जी लिखलनि अछि जे 92 ईयरक 92 सालक एकटा बुजुर्ग महिला कतेको बरखसँ ग्वालियर रेलवे स्टेशन पर यात्री सबकेँ मंगनीमे पानि पियाबै छथि। मेघा जी एहि भारतक लक्ष्मीक विनम्रता आ करुणासँ बहुत प्रेरित भेल छथि। एहन अनेको कथा लोकसभ शेयर कयलनि अछि। अहाँ अवश्य पढ़ू, प्रेरणा लिअ आ स्वयं सेहो एहने किछु अपन लग पाससँ शेयर करू आ हमर भारतक एहि सभ लक्ष्मीकेँ आदरपूर्वक नमन अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, 17हम शताब्दीक सुप्रसिद्ध कवयित्री सांची होनम्मा, ओ 17हम शताब्दीमे कन्नड़ भाषामे एकटा कविता लिखने छली। ओ भाव, ओ शब्द भारतक सभ लक्ष्मी, ई जे हमसभ बात कऽ रहल छी ने, एहन लगैत अछि जेनाकि ओकर फाउंडेशन 17वे शताब्दीमे रचि देल गेल छल। कतेक नीक शब्द, कतेक उच्च भाव आ कतेक उत्तम विचार। कन्नड़ भाषाक एहि कवितामे अछि। पैनिद्दा परमे गोंडुनु हिमावंतनु, पेनिद्दा भृगु परचिदानु, पेनिद्दा जनक रायनु जसुविलीदनु। अर्थात हिमवंत माने पर्वत राजा अपन पुत्री पार्वतीक कारण, ऋषि भृगु अपन बेटी लक्ष्मीक कारण आ राजा जनक अपन बेटी सीताक कारणे प्रसिद्धि प्राप्त कयलनि। हमर बेटी सभ हमर गौरव छथि आ एहि बेटीक महात्म्यसँ हमर समाजक एकटा मजगूत पहिचान अछि आ ओकर उज्ज्वल भविष्य अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, 12 नवंबर 2019 ई ओ दिन अछि जाहि दिन संसार भरिमे श्री गुरु नानक देव जीक 550म प्रकाश उत्सव मनाओल जायत। गुरु नानक देव जीक प्रभाव भारतेमे नहि अपितु सम्पूर्ण विश्वमे अछि। संसारक अनेको देशमे हमर सिख भाई बहिन बसल छथि जे गुरु नानक देव जीक आदर्शक प्रति पूर्ण रूपसँ समर्पित छथि। हम वैंकूवर आ तेहरानमे गुरुद्वारा सभक अपन यात्राकेँ कहियो बिसरि नहि सकैत छी। श्री गुरु नानक देव जीक विषयमे एहन बहुत किछु अछि जकरा हम अहाँक संग साझी कऽ सकैत छी, मुदा एकरा लेल मनक बात केर अनेक एपिसोड लागि जायत। ओ सेवाकेँ सब दिन सर्वोपरि रखलनि। गुरु नानक देव जी मानै छलाह जे निस्वार्थ भावसँ कयल गेल सेवा काजक कोनो मूल्य नहि भऽ सकैछ। ओ छुआछूत सन सामाजिक कुरीतिक विरुद्ध मजगूतीक संग ठाढ़ रहलाह। श्री गुरु नानक देव जी अपन संदेश संसारमे दूर दूर धरि पहुँचौलनि। ओ अपना समयमे सबसँ अधिक यात्रा केनिहारमे छलाह। अनेक स्थान पर गेला आ जतऽ कतहु गेला ओतऽ अपन सरलता, विनम्रता, सादगी ओ सभक हृदय जीत लेलनि। गुरु नानक देव जी कतेको महत्वपूर्ण धार्मिक यात्रा केलनि जकरा उदासी कहल जाइत अछि। सद्भावना आ समानताक संदेश लऽ कऽ ओ उत्तर हो वा दक्षिण, पूरब हो वा पश्चिम, सब दिस गेला। सब ठाम लोक सबसँ, संत आ ऋषि सबसँ भेंट केलनि। मानल जाइत अछि जे असमक सुविख्यात संत शंकरदेव सेहो हुनकासँ प्रेरित भेल छलाह। ओ हरिद्वारक पवित्र भूमिक यात्रा केलनि। काशीमे एकटा पवित्र स्थल गुरुबाग गुरुद्वारा अछि। एहन कहल जाइत अछि जे श्री गुरु नानक देव जी ओतऽ रुकल छलाह। ओ बौद्ध धर्मसँ जुड़ल राजगीर आ गया सन धार्मिक स्थान पर सेहो गेल छलाह। दक्षिणमे गुरु नानक देव जी श्रीलंका धरिक यात्रा केलनि। कर्नाटकामे बिदरक यात्राक क्रममे गुरु नानक देवे जी ओतऽ पानिक समस्याक समाधान केने छलाह। बिदरमे गुरु नानक जीरा साहब नामक एकटा प्रसिद्ध स्थल अछि जे गुरु नानक देव जीक हमरा सबके स्मरण सेहो करबैत अछि। हुनके ई समर्पित अछि। एकटा उदासीक क्रममे गुरु नानक जी उत्तरमे कश्मीर आ ओकर लग पासक क्षेत्रक यात्रा सेहो केलनि। एहिसँ सिख अनुयायी आ कश्मीरक बीच बड़ मजगूत सम्बन्ध स्थापित भेल। गुरु नानक देव जी तिब्बत सेहो गेला, जाहिठामक लोक सब हुनका गुरु मानलनि। ओ उज्बेकिस्तानमे सेहो पूजनीय छथि, जतऽ ओ यात्रा केने छलाह। अपन एकटा उदासी क्रममे ओ बड़ पैघ स्तर पर इस्लामिक देश सभक यात्रा सेहो केने छलाह, जाहिमे सऊदी अरब, इराक आ अफगानिस्तान सेहो सम्मिलित अछि। ओ लाखों लोकक हृदयमे बसला जे लोकनि पूर्ण श्रद्धाक संग हुनक उपदेशक अनुसरण केलनि आ आइयो कऽ रहल छथि। एखन किछु दिन पहिने ही लगभग 85 देशक 85 कंट्रीज केर राजदूत दिल्लीसँ अमृतसर गेल छलाह। ओतऽ ओ सब अमृतसरक स्वर्ण मंदिरक दर्शन केलनि आ ई सब गुरु नानक देव जीक 550म प्रकाश पर्वक निमित्त भेल छल। ओहिठाम ई सब राजदूत गोल्डन टेम्पल केर दर्शन तऽ केबे केलनि, हुनका सबके सिख परंपरा आ संस्कृतिक विषयमे सेहो जनबाक अवसर भेटलनि। एकर बाद अनेक राजदूत सब सोशल मीडिया पर ओहिठामक फोटो साझी केलनि। बड़ गौरवपूर्वक नीक अनुभवकेँ सेहो लिखलनि। हमर कामना अछि जे गुरु नानक देव जीक 550म प्रकाश पर्व हमरा सबकेँ हुनक विचार आ आदर्श सबकेँ अपन जीवनमे उतारबाक और अधिक प्रेरणा दिए। एक बेर फेर हम माथ झुका कऽ गुरु नानक देव जीकेँ नमन करै छी। हमर प्रिय भाई आ बहिन लोकनि, हमरा विश्वास अछि जे 31 अक्टूबरक तिथि अहाँ सबकेँ अवश्य मोन होयत। ई दिन भारतक लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेलक जन्म जयंतीक अछि, जे देशकेँ एकताक सूत्रमे कथनिहार महानायक छलाह। सरदार पटेलमे जतऽ लोककेँ एकजुट करबाक अद्भुत क्षमता छलनि, ओतहि ओ ओहि लोकसभक संग सामंजस्य बैसा लै छलाह जिनका संग वैचारिक मतभेद होइत छल। सरदार पटेल महीनसँ महीन वस्तुक सेहो बहुत गंभीरतासँ देखै छलाह, परखै छलाह। वास्तविक अर्थमे ओ मैन ऑफ डिटेल छलाह। एकर संगहि ओ संगठन कौशलमे सेहो निपुण छलाह। योजना सबकेँ तैयार करबाक आ रणनीति बनेबामे हुनका महारत हासिल छलनि। सरदार साहेबक कार्यशैलीक विषयमे जखन पढ़ै छी, सुनै छी तऽ पता चलैत अछि जे हुनक प्लानिंग कतेक जबरदस्त होइत छल। 1921 मे 1921 मे अहमदाबाद मे कांग्रेसक अधिवेशन मे सम्मिलित हेबा लेल देश भरिसँ हजारोक संख्या मे डेलीगेट्स पहुँचऽ बला छल। अधिवेशनक सब व्यवस्थाक जिम्मेदारी सरदार पटेल पर छलनि। एहि अवसरक उपयोग ओ शहरमे पानि सप्लाई केर नेटवर्ककेँ सेहो सुधारबा लेल केलनि। ई सुनिश्चित केलनि जे ककरो पानिक दिक्कत नहि हो। एतबे नहि, हुनका एहि बातक सेहो चिंता छलनि जे अधिवेशन स्थलसँ कोनो डेलीगेट केर सामान वा ओकर जूता चोरी नहि भऽ जाय। आ एकरा ध्यानमे रखैत सरदार पटेल जे केलनि ओ बुझि कऽ अहाँ सबकेँ बड़ आश्चर्य हैत। ओ किसान सबसँ संपर्क केलनि आ हुनका सबसँ खादीक बैग बनेबाक आग्रह केलनि। किसान सब बैग बनेलनि आ प्रतिनिधि सबकेँ बेचलनि। एहि बैग्समे जूता राखि अपना संग रखबाक कारणे डेलीगेट्स केर मोनसँ जूता चोरी होयबाक टेंशन समाप्त भऽ गेल। ओतहि दोसर दिस खादीक बिक्रीमे सेहो बेस वृद्धि भेल। संविधान सभामे उल्लेखनीय भूमिका निमाहबा लेल हमर देश सरदार पटेलक सदिखन कृतज्ञ रहत। ओ मौलिक अधिकारकेँ सुनिश्चित करबाक महत्वपूर्ण काज केलनि, जाहिसँ जाति आ सम्प्रदायक आधार पर होबयवला कोनो भेदभावक गुंजाइश नहि बचय। मित्र लोकनि, हमसब जनै छी जे भारतक प्रथम गृहमंत्रीक रूपमे सरदार वल्लभ भाई पटेल रियासत सबकेँ एक करबाक एकटा बड़ पैघ भगीरथ आ ऐतिहासिक काज केलनि। सरदार वल्लभ भाईक यैह विशेषता छल जनिकर नजरि सब घटना पर टिकल रहै छल। एक दिस हुनक दृष्टि हैदराबाद, जूनागढ़ आ आन राज्य सब पर केंद्रित छल, ओतहि दोसर दिस हुनक ध्यान दूर सुदूर दक्षिण मे लक्षद्वीप पर सेहो छल। असल मे जखन हम सरदार पटेलक प्रयासक बात करै छी तऽ देशक एकीकरण मे किछु खास प्रांतहि मे हुनक भूमिकाक चर्च होइत अछि। लक्षद्वीप सन छोट स्थल लेल सेहो ओ महत्वपूर्ण भूमिका निमाहने छलाह। एहि बातकेँ लोक किनसाइते याद करै छथि। अहाँ सब नीक जकाँ जनै छी जे लक्षद्वीप किछु द्वीपक समूह अछि। ई भारतक सबसँ सुन्दर क्षेत्रमे सँ एक अछि। 1947 मे भारत विभाजनक लगले बाद हमर पड़ोसीक दृष्टि लक्षद्वीप पर छल आ ओ अपन झंडाक संग जहाज पठेने छल। सरदार पटेलकेँ जखने एहि बातक जनतब भेटलनि, ओ बिना समय गमेने, कनियो देर केने बिना तुरंत कठोर कार्यवाही आरंभ कऽ देलनि। ओ मुडालियर ब्रदर्स, आर्कॉट रामास्वामी मुडालियर आ आर्कॉट लक्ष्मण स्वामी मुडालियरसँ कहलनि जे ओ त्रावणकोरक लोककेँ संग लऽ कऽ शीघ्र प्रस्थान करथि आ ओहिठाम तिरंगा फहराबथि। लक्षद्वीपमे तिरंगा पहिने फहराओल जेबाक चाही। हुनक आदेशक तुरंत बाद ओतऽ तिरंगा फहराओल गेल आ लक्षद्वीप पर कब्जा करबाक पड़ोसीक सब सपना देखते देखते ध्वस्त कऽ देल गेल। एहि घटनाक बाद सरदार पटेल मुंडालियर ब्रदर्ससँ कहलनि जे ओ व्यक्तिगत रूपसँ ई सुनिश्चित करथि जे लक्षद्वीपकेँ विकास लेल सब आवश्यक मदति भेटय। आइ लक्षद्वीप भारतक प्रगतिमे अपन महत्वपूर्ण योगदान दऽ रहल अछि। ई एकटा आकर्षक टूरिस्ट डेस्टिनेशन सेहो अछि। हमरा उम्मीद अछि जे अहूँ सब एकर सुन्दर द्वीप आ समुद्र तटक यात्रा करब। हमर प्रिय देशवासी लोकनि, 31 अक्टूबर 2018 दिन, जाहि दिन सरदार साहेबक स्मृतिमे बनल स्टैच्यू ऑफ यूनिटी देश आ संसारकेँ समर्पित कयल गेल छल, ई संसारक सबसँ ऊँच प्रतिमा अछि। अमेरिकामे स्थित स्टैच्यू ऑफ लिबर्टीसँ सेहो ऊँचाईमे डबल अछि। संसारक सबसँ ऊँच प्रतिमा सब हिन्दुस्तानीकेँ गौरवसँ भरि दैत अछि। सब हिन्दुस्तानीक माथ शानसँ ऊँच उठि जाइत अछि। अहाँकेँ प्रसन्नता हैत, एक बरखमे 26 लाखसँ बेसी पर्यटक स्टैच्यू ऑफ यूनिटीकेँ देखबा लेल पहुँचला। एकर अर्थ भेल जे प्रतिदिन औसतन 8,500 लोकसभ स्टैच्यू ऑफ यूनिटी केर भव्यताक दर्शन केला। सरदार वल्लभ भाई पटेलक प्रति हुनक हृदयमे जे आस्था अछि, श्रद्धा अछि, ओकरा प्रकट केलनि। आ आब तऽ ओतऽ cactus garden, butterfly garden, जंगल safari, children nutrition park, Ekta nursery एहन अनेक आकर्षणक केंद्र निरंतर विकसित होइत चलि जा रहल अछि आ एहिसँ स्थानीय अर्थव्यवस्थाकेँ सेहो बढ़ावा भेटि रहल अछि आ लोक सबकेँ रोजगारक नव नव अवसर सेहो भेटि रहल अछि। आ आबयवला पर्यटक लोकनिक सुविधाकेँ ध्यानमे रखैत कतेको गामवासी अपन अपन घर सबमे होम स्टे केर सुविधा उपलब्ध करबा रहल छथि। होम स्टे फैसिलिटीज उपलब्ध कराबयवला लोक सबकेँ प्रोफेशनल ट्रेनिंग सेहो देल जा रहल अछि। ओतुका लोक सब आब ड्रैगन फ्रूट केर खेती सेहो आरंभ कऽ देने छथि आ हमरा विश्वास अछि जे जल्दिए ई ओतुका लोक सभक आजीविकाक प्रमुख स्रोत सेहो बनि जायत। संगी लोकनि, देशक लेल, सभ राज्यक लेल, टूरिज्म इंडस्ट्रीक लेल ई स्टैच्यू ऑफ यूनिटी एगोट अध्ययनक विषय भऽ सकैत अछि। हमसब एकर साक्षी छी जे कोना एक बरखक भीतर भीतर एकटा स्थान विश्व प्रसिद्ध टूरिज्म डेस्टिनेशन के रूप में विकसित होइत अछि। ओतऽ देश विदेशसँ लोक अबै छथि। ट्रांसपोर्ट केर, ठहरबाक, गाइड्स केर, इको फ्रेंडली व्यवस्था सब एकक बाद एक स्वयं बहुत रास व्यवस्था सब विकसित होइत चलि जा रहल अछि। बहुत पैघ इकोनॉमी डेवलप भऽ रहल अछि आ यात्री सभक आवश्यकताक अनुसार लोक ओतऽ सुविधा सब सृजित कऽ रहल छथि। सरकार सेहो अपन भूमिका निमाहि रहल अछि। मित्र लोकनि, के हिन्दुस्तानी हैत जेकरा एहि बातक गर्व नहि हैत जे पछिला दिन टाइम मैगजीन दुनियाक 100 महत्वपूर्ण टूरिस्ट डेस्टिनेशन में स्टैच्यू ऑफ यूनिटी के सेहो महत्वपूर्ण स्थान देलक अछि। हमरा भरोस अछि जे अहाँ सब अपन बहुमूल्य समय सँ किछु समय निकालि कऽ स्टैच्यू ऑफ यूनिटी देखऽ तऽ जेबे करब, मुदा हमर आग्रह अछि जे प्रत्येक हिन्दुस्तानी जे यात्रा करबा लेल समय निकालैत छथि ओ भारतक कमसँ कम 15 टूरिस्ट डेस्टिनेशन परिवारक संग करथि। जतऽ जाथि ओतऽ रातिमे रुकथि। ई हमर आग्रह तऽ बनले रहल अछि। संगी लोकनि, जेनाकि अहाँ जनै छी, 2014 सँ प्रत्येक वर्ष 31 अक्टूबर के राष्ट्रीय एकता दिवस मनाओल जाइत अछि। ई दिन हमरा अपन देशक एकता, अखंडता आ सुरक्षाक कोनो मूल्य पर रक्षा करबाक संदेश दैत अछि। 31 अक्टूबर के सब बेर जकाँ रन फॉर यूनिटी के आयोजन सेहो कयल जा रहल अछि। एहिमे समाजक प्रत्येक वर्गक, प्रत्येक तबकाक लोक सम्मिलित हेता। रन फॉर यूनिटी एहि बातक प्रतीक अछि। ई देश एक अछि, एक दिशा में चलि रहल अछि आ एक लक्ष्य के प्राप्त करऽ चाहैत अछि। एक लक्ष्य, एक भारत, श्रेष्ठ भारत। पछिला 5 बरख देखल गेल अछि, ने मात्र दिल्ली मुदा हिंदुस्तानक सैकड़ों शहर में, केंद्र शासित प्रदेश में, राजधानी सब में, जिला केंद्र सब में, छोट छोट टियर 2 टियर 3 सिटी में सेहो बहुत पैघ मात्रा में पुरुष होथि, महिला होथि, शहरक लोक होथि, गामक लोक होथि, बालक होथि, नौजवान होथि, वृद्ध लोकनि होथि, दिव्यांगजन होथि, सब गोटे बड़ बेसी मात्रा में सम्मिलित भऽ रहल छथि। ओहुना आइ काल्हि देखी तऽ लोक सबमे मैराथन के लऽ कऽ एकटा शौख आ जुनून देखबा में अबैत अछि। रन फॉर यूनिटी सेहो तऽ एक गोट एहने अद्भुत प्रोविजन अछि। दौड़ब मोन, मस्तिष्क आ शरीर सब लेल लाभदायक अछि। एतऽ तऽ दौड़बो अछि, फिट इंडिया केर भाव के चरितार्थ सेहो करै छी। संगहि संग एक भारत श्रेष्ठ भारत एहि पर्पस सँ सेहो हम जुटि जाइ छी। आ तें शरीरेटा नहि, मोन आ संस्कार भारतक एकता लेल, भारत के नव ऊंचास पर पहुंचेबा लेल। आ तें अहाँ जाहि कोनो शहर में रहै छी ओतऽ अपन आसपास रन फॉर यूनिटी के संबंध में पता कऽ सकै छी। एकरा लेल एक गोट पोर्टल लॉन्च कयल गेल अछि, runforunity.gov.in। एहि पोर्टल में देश भरिक ओहि स्थान सभक जनतब देल गेल अछि जतऽ रन फॉर यूनिटी के आयोजन हेबाक अछि। हमरा भरोस अछि जे अहाँ सब 31 अक्टूबर के अवश्य दौड़ब, भारतक एकता लेल, अपन फिटनेस लेल सेहो। हमर प्रिय देशवासी लोकनि, सरदार पटेल देश के एकताक सूत्र में बन्हलनि। एकताक ई मंत्र हमर जीवन में संस्कार सन अछि आ भारत सन विविधता सँ भरल देश में हमरा प्रत्येक स्तर पर, प्रत्येक बाट पर, प्रत्येक मोड़ पर, प्रत्येक पड़ाव पर एकताक एहि मंत्र के मजबूती दैत रहबाक चाही। हमर प्रिय देशवासी लोकनि, देशक एकता ओ आपसी सद्भावना के सशक्त करबा लेल हमर समाज सदिखन बड़ सक्रिय आ सतर्क रहल अछि। हमसब अपन लगे पास देखी तऽ कतेक एहन उदाहरण भेटत जे आपसी सद्भाव के बढ़ेबा लेल निरंतर काज कऽ रहल अछि। मुदा कतोक बेर एहनो होइत अछि जे समाजक प्रयास, ओकर योगदान स्मृति पटल सँ शीघ्रहि हटि जाइत अछि। संगी लोकनि, हमरा मोन अछि जे सितंबर 2010 में जखन राम जन्मभूमि पर इलाहाबाद हाईकोर्ट अपन फैसला सुनेलक, कने ओहि दिन सभक स्मरण करू। केहन माहौल छल, भांति भांतिक कतेक लोक मैदान में आबि गेल रहथि, केहन केहन इंटरेस्ट ग्रुप्स ओहि परिस्थिति सभक अपन अपन तरीका सँ फायदा उठेबा लेल खेल खेलि रहल छलाह। माहौल में गर्माहट पैदा करबा लेल केहन केहन प्रकारक भाषा बाजल जाइत छल। भिन्न भिन्न स्वर सब में कड़ुआहटि भरबाक सेहो प्रयास होइत छल। किछु बयानबाज सब आ किछु बड़बोला सब मात्र आ मात्र स्वयं के चमकेबाक नियत सँ नहि जानि की की बाजि देने छलाह, केहन केहन गैर जिम्मेवार बात सब केने छलाह, हमरा सब स्मरण अछि। मुदा ई सब 5 दिन, 7 दिन, 10 दिन चलैत रहल। मुदा जेनाही फैसला आयल, एकटा आनंददायक, आश्चर्यजनक बदलाव देश अनुभव केलक। एक दिस 2 हफ्ता धरि गर्माहटि लेल सब किछु भेल छल, मुदा जखन राम जन्मभूमि पर फैसला आयल तखन सरकार, राजनीतिक दल सब, सामाजिक संगठन सब, सिविल सोसाइटी सब, सब सांप्रदायिक प्रतिनिधि लोकनि, साधु संत लोकनि बड़ संतुलित आ संयमित बयान देलनि, माहौल सँ तनाव कम करबाक प्रयास। मुदा आइ हमरा ओ दिन बरोबरि मोन अछि। जखन कखनो ओहि दिन के मोन पाड़ै छी, मोन के प्रसन्नता होइत अछि। न्यायपालिकाक गरिमा के बड़ गौरवपूर्ण रूप सँ सम्मान देला आ कतहु गर्माहटिक तनावक माहौल नहि बनऽ देला। ई गप सदिखन मोन रखबाक चाही। ई हमरा बड़ ताकत दैत अछि। ओ दिन, ओ क्षण हमरा सब लेल एकटा कर्तव्य बोध अछि। एकताक स्वर देश के कते बेसी ताकत दैत अछि, ओकर ई उदाहरण अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, 31 अक्टूबर हमर देशक पूर्व प्रधानमंत्री श्रीमती इंदिराजीक हत्या सेहो ओही दिन भेल छल। देशकेँ एकटा पैघ सदमा लागल छल। हम आइ हुनको श्रद्धांजलि दै छियनि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ घरे घर जँ कोनो एक गोट कथा सब दूर सुनाई दैत अछि, प्रत्येक गामक कोनो एक गोट कथा सुनाई पड़ैत अछि। उत्तरसँ दक्षिण, पूबसँ पश्चिम, हिन्दुस्तानक सभ कोणसँ एक गोट कथा सुनाई दैत अछि तऽ ओ अछि स्वच्छताक। प्रत्येक व्यक्तिकेँ, प्रत्येक परिवारकेँ, प्रत्येक गामकेँ स्वच्छताक सम्बन्धमे अपन सुखद अनुभव सब कहबाक मोन करै छनि, किएक तऽ स्वच्छताक ई प्रयास 125 करोड़ हिन्दुस्तानी सभक प्रयास अछि। परिणामक मालिक सेहो 125 करोड़ हिन्दुस्तानीये छथि। मुदा एकटा सुखद अनुभव आ रोचक अनुभव सेहो अछि। हम सुनलहुँ, हम सोचै छी हम अहाँके सेहो सुनाबी। अहाँ कल्पना करू विश्वक सबसँ ऊँच बैटलफील्ड, जाहिठामक तापमान 0 सँ 50-60 डिग्री माइनस धरि चलि जाइत अछि, हवामे ऑक्सीजन सेहो नाममात्रक होइत अछि। एते विपरीत परिस्थिति सबमे, एते चुनौती सभक बीच रहब सेहो कोनो पराक्रमसँ कम नहि अछि। एहन विकट स्थितिमे हमर बहादुर जवान ने मात्र छाती तानि कऽ देशक सीमा सभक सुरक्षा कऽ रहला अछि, अपितु ओतऽ स्वच्छ सियाचिन अभियान सेहो चला रहल छथि। भारतीय सेनाक एहि अद्भुत प्रतिबद्धता लेल हम देशवासी लोकनि दिससँ हुनक प्रशंसा करै छी, कृतज्ञता प्रकट करै छी। ओतऽ एते ठंडा अछि जे किछुओ डिकम्पोज होयब मुश्किल अछि। एनामे कूड़ा कचराकेँ फराक फराक करब आ ओकर प्रबंधन करब अपना आपमे बड़ महत्वपूर्ण काज अछि। एनामे ग्लेशियर आ ओकर लग पासक क्षेत्रसँ 130 टन आ ओहूसँ बेसी कचरा हटायब, आ ओहो एतुका फ्रेजाइल इकोसिस्टमक बीच, कते पैघ सेवा अछि ई। ई एगोट एहन इकोसिस्टम अछि जे हिम तेंदुआ सन दुर्लभ प्रजाति सभक घर अछि। एतऽ आइबेक्स आ ब्राउन बियर्स सन दुर्लभ जानवर सेहो रहैत अछि। हमसब जनै छी जे ई सियाचिन एगोट एहन ग्लेशियर अछि जे नदी सब आ स्वच्छ जलक स्रोत अछि। तेँ एतऽ स्वच्छता अभियान चलेबाक अर्थ अछि ओहि लोक सब लेल स्वच्छ जल सुनिश्चित केनाइ जे निचुलका क्षेत्रमे रहै छथि, संगहि नुब्रा आ शियोक सन नदी सभक पानि उपयोग करै छथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, उत्सव हमरा सभक जीवनमे एगोट नव चेतना जागृत करऽवला पर्व होइत अछि आ दियाबातीमे तऽ विशेष रूपसँ किछु ने किछु नव कीनब, बाजारसँ किछु आनब प्रत्येक परिवारमे कम बेसी मात्रामे होइते अछि। हम एक बेर कहने छलहुँ जे हम प्रयास करी लोकल वस्तु सबकेँ कीनी। हमर आवश्यकताक वस्तु हमर गामसँ भेटैत अछि तऽ तहसीलमे जेबाक आवश्यकता नहि अछि, तहसीलमे भेटैत अछि तऽ जिला धरि जेबाक आवश्यकता नहि अछि। जते बेसी हम अपन लोकल वस्तु किनबाक प्रयास करब, गांधी 150 स्वयंमे एगोट महान अवसर बनि जायत। आ हमर तऽ आग्रह रहिते अछि जे हमर बुनकर सभक हाथसँ बनल, हमर खादीवला सभक हाथसँ बनल किछु ने किछु तऽ हमरा किनबाके चाही। एहि दियाबातीमे सेहो, दियाबातीसँ पहिने तऽ अहाँ सब बहुत किछु कीन लेने हैब, मुदा बहुतो लोक एहनो होइ छथि, ओ सोचै छथि जे दियाबाती बाद जायब तऽ किनसाइत कनि सस्त सेहो भेट जायत। तऽ बहुत लोक हेता जिनक एखन खरीदारी बाकिए हेतनि। तऽ दियाबातीक शुभकामनाक संग संग हम अहाँसँ आग्रह करब जे आउ हम लोकल किनबाक आग्रही बनी, स्थानीय वस्तु सब कीनी। देखू, महात्मा गांधीक सपनाकेँ सिद्ध करऽमे हमहूँ सब कते महत्वपूर्ण भूमिका निमाहि सकै छी। हम फेर एक बेर एहि दियाबातीक पावन पर्व पर अहाँकेँ बहुत बहुत शुभकामना दै छी। दियाबातीमे हम भांति भांतिक फटक्का ओकर उपयोग करै छी, मुदा कखनो कखनो असावधानीमे आगि लागि जाइत अछि, कतहु इंजुरी भऽ जाइत अछि। हमर अहाँ सबसँ आग्रह अछि जे स्वयंके सेहो सम्हारू आ उत्सवकेँ बड़ उमंगक संग मनाउ। हमर बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत धन्यवाद।